आइ काल्हि के मौगी मुनसा सब खाली दूगो धिया पुता कर, दूगो, एगो छौड़ा एगो छौड़ी। आब कहू अहाँ सब कि होली में जे जमाय अबै छै ससुरे, कथी खातिर अबै छै यौ? इएह दुआरे ने कि साइर संगे जे छै से होली में रंग रंग खेले। आँय, आ ससुरारि जाइ छै तऽ साइरे नहि, अब बेचारा एना कऽ टुकुर टुकुर तकैत रहै छै जे टोला पड़ोस आयत कोनो छौड़ी आयत तऽ कनि रंग रंग खेलायब। आँय, उएह कखनो भूलल भटकल जे छै कोनो टोला पड़ोस के छौड़ी यदि आयल तऽ रंग रंग खेलायब, नहि तऽ एना कऽ मुँह बाबि कऽ तकैत रहल जे केन्हर से कुछो वाला नहि रहै छै। अपन साइर रहल तब ने रगड़ि रगड़ि कऽ खेलायब। आँय, नहि तऽ सार जे छै से एगो देसी के पौआ आनि कऽ दऽ देलक, बेचारा पी ले, बुझलियै ने, आ फेर ओंघरायल गेल। एतबी काम खातिर लोक ससुरारि के कहियौ, एहिसँ नीक भले ही बेटा एके गो जन्म, लेकिन बेटी दूगो तीन गो हेबाक चाही जे जमाय होतै तऽ ओकरा साइरो तऽ रहतै ने यौ, ककरो इंतजार तऽ नहि ने करऽ पड़तै यौ। अपन बैठ कऽ आरामसँ साइर संगे लेट कऽ ओंघरा कऽ पोंघरा कऽ जेना मोन हेतै तेना होलीमे रंग रंग खेलेतै। आँय, हँ, अपना साइर संगे रहतै तऽ रगड़ि रगड़ि कऽ रगड़ि रगड़ि कऽ रंग खेलेतै, आ दोसर के छौड़ी सब तऽ दूरे से फेक कऽ भागि जाइ छै।